दुखन काका 7 कोस जमीन मधुबनी सब दिन साइकिले चला के जाइत रहला आ अबैत रहला। उ चाहे जाड़ा होई, गर्मी होई या चाहे बरसात होई। दुखन काका एगो सोझमतिया लोग छला, मुदा ओकरा एकेटा बेटा भेल बियाह के बाद कि उनका परिवार के देहांत भ गेल आ ओहो बेटा जे से नानी के गाम रह लागल। दुखन काका ससुर के बेटा नहीं रहे तें नैते के बेटा जका राखि क पालऽ लागल। बुधन काका के खेती बाड़ी सेहो रहे, मुदा असगरिये नीक नहीं लागे खेती करऽ में या कोनो काम करऽ में, तें सब खेती बाड़ी बटाई पर दऽ देलक। दुखन काका के भानस सेहो नहीं बनायल हुए, तें कहियो चौक चौराहा, कहियो होटल, तऽ कहियो बटेदार के ओहिठाम, तऽ कहियो एन्हर, तऽ कहियो ओम्हर, तऽ कहियो ससुराइरे चलि जाय। मुदा ससुराइरो में कर परिवार नहीं रहे तें कोनो एकरा कोनो वैल्यू नहीं रहे, तऽ कुछ दिन रहे फेर ओहू ठाम से चलि आबे। जेना तेना जीवन कटैत रहल, मुदा मधुबनी जेनाइ नहीं छोड़ल साइकिल से। प्रत्येक दिन साइकिल से गेनाइ एनाइ आ साइकिल के चमका के रखनाइ। साइकिल के रिम नहीं स्पोको तक में कतौ धूल मिट्टी नहीं लागऽ दै छल। जेना तेना एहि प्रकार से दिन कटैत गेल, दिन बीतैत गेल। उम्हर दुखन काका के लड़का जे नानी के गाम में रहे, ओकर नाने नानी बियाह करा देलकै, विवाह भ गेलै। दुखन काका के मन में ई भरोस भेल कि आब जे ससुरारि में मोजर हैत, किएक तक दिन तक कोई ओहिठाम नहीं मोजर दै छल, लेकिन आब जे पुतोहु आयल उ जे है से भानस बना कऽ देत, खाना बना कऽ देत। मुदा अहाँ चिन्तित छी जे परिवार में पहिले से वैल्यू नहीं रहे, तऽ आबहु जे ओहो लड़की कनिया एकरा वैल्यू नहीं दिअ लागल। मोजर ओकर ओही प्रकार से बनल रहल। गाम के बुजुर्ग महिला सब कहि दै छलखिन कि हे ये भूखन बौआ, अहाँके कतौ मोजर नहीं, सब कुछ रहितो अहाँके कोई मोजर नहीं करिए, कोई वैल्यू नहीं करिए। तऽ दुखन काका बस एतबे कहै छलाह, देखबै भौजी एक दिन हमहूँ आदमी बनबै, हमहूँ तपस्या कऽ रहल छी, रोज मधुबनी जा रहल छी, आबि रहल छी साइकिल से, एक दिन हमहूँ कॉलेज के चपरासी बनबै, आइ नहि काल्हि देखबै बहुत जल्दिए कॉलेज के मंजूरी भऽ जेतै। धीरे धीरे ओ समय आबि गेल जे मंजूरी के समय नजदीक आबि गेल आ सबसँ बहुत दुखन काका कहऽ लागल कि आब कॉलेज के मंजूरी भऽ जेतै, आब हमरा नौकरी पक्का भऽ जायत। मुदा कहल गेलै कि सोझ लोक के कतौ जगह नहि। एहन दिन एलै जे कॉलेज के मंजूरी भेलै, जे ओकर अधिकारी रहे सब लिख पढ़ि कऽ देलकै, सब चलाक रहे, होशियार रहे, अपन अपन नाम देलकै, सबके नाम पास भऽ गेल। मुदा दुखन काका के नाम ओहिमे नहि देल गेल। जे दुखन काका 20 साल से ऊपर तक मुफ्त में सबके पानि पीबैत रहल, सेवा करैत रहल, झाड़ू लगबैत रहल, उनकर नाम ओहि लिस्टसँ छाँटि देल गेल। और जे जेना भेल होय नहीं मालूम, लेकिन हुनका नौकरी नहीं मिलल। आब जे गाम के लोग कोई कुछ पूछैया तऽ बताह जकाँ करऽ लगैया दुखन का, या नहि तऽ फपकि फपकि कऽ कानऽ लगैया, या नहि तऽ बताह जकाँ फेन से साइकिल उठा कऽ ओकरा साफ करऽ लगैया, कहऽ लगैया नहि फेन हम जायब मधुबनी, लड़ि कऽ लेब, बहुत दिन तक मेहनत केने छी, हमरा कोई चपरासी बनऽ से नहीं रोकि सकैया। मुदा दुखन काका के बात कोई सुननिहार नहीं। एनाहिए धीरे धीरे बीमार रहऽ लागल, कहियो घाव तऽ कहियो घोस, आ एक दिन धीरे धीरे भगवान के प्यारा भऽ गेल। ई कहानी पूर्ण रूप से काल्पनिक नहीं छल, बल्कि वास्तविक कहानी पर आधारित छल। एहन व्यक्ति जिनकर जिनगी हमरा सामने में एहि प्रकार से घटना घटल, हाँ भऽ सकैए एहिमे हम पात्र या नाम या किछु कहानी बदलि देने छी, मुदा ई वास्तविक पर आधारित अइ आ हमरा मनके झकझोरि देलक ई कहानी जे याद आयल तऽ इच्छा भेल कि अपनहु सबके सुना दी। मुदा ई कहानी अपने सबके केहन लागल से अपने सब कमेंट कऽ कऽ बतायब। हम इएह सोचैत रहै छी कि रामायण में कहल गेल है कि निर्मल मन जन सो मोहि पावा, जेकर मन निर्मल हैत भगवान हुनका मिली है। लेकिन एकटा सोझमतिया लोकके की गति भेल समाज में, अहाँ देखबै कोई सरल आ स्वभाव के सोझमतिया अइ तऽ लोक भले ही ओकर तारीफ कऽ दे, मुदा ओकर खेत दऽ कऽ या ओकर सामानके जँ उपयोग करऽके होय आ जखन कि ओकर नाम अबै है तऽ कहै दू छोड़ न फलनामे एतऽ है की हेतै, कहि देबै ने कथी कऽ लेतै, जाय दही, उठा ले ओकर सामान या ओकरा फसल दऽ कऽ कोनो चीज कऽ दे, ओकरा कोनो वैल्यू नहि करैए। ओना हम फेरसँ बता दी कि रामायणमे लिखल है कि एगो सज्जन पुरुष आ एगो संत पुरुषमे कोनो भेद नहि, मुदा समाजके जे स्थिति अइ ओहिमे सरल आ सहज व्यक्तिके सदैव निहेस कयल जाइए। एहिपर अपने सबके की विचार अइ से कमेंट कऽ कऽ बतायब। अखन ई वीडियो से विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।